अरे फागुन में मोर शादी भेलै आ मिलल पाँच धूर। अरे फागुन में मोर शादी भेलै आ मिलल पाँच धूर। आ घर पर बैसल नीक नहि लागे, आ घर पर बैसल नीक नहि लागे, जाइ छी सासुर सरोजनी ताजा छै। की बताबू भाई, सासुर के अलगे राजा माजा छै। की बताबू भाई, सासुर के अलगे राजा माजा छै। ससुरारि के तऽ बाते नहि पूछू रे, ससुरारि में तऽ बुझियौ ततेक मन लगै है कि मन बुझाइत रहे कि घूमि कऽ जे घर नहि जाय, कियाकि ससुरारि में जे है पाहुन के बड़ मानदान। दोसरे तेसरे यहाँ के जे है दालि भात तरकारी, ऊपर से तरुआ बघरुआ, मीठ रे मछली रे अंडा रे मुर्गा रे, बना बना के सासुर में खुआल जाइ। ताहि दुआरे हम बेर बेर जा रहल ससुरारि नहि, ओतऽ नीक नीक खा के भेटै। आंधी तूफान किया त कस के हक में त दौड़ते लगा कोन नमान तूफान आ आबै रहल छै से? ढोरबा पूर्व के नमान मेहमान आ रहल हाँ। ढोरबा वाला ढोरबा। हाँ। गे my, गे my, ये फेन आ रहल है। फेन आबि रहल छै। बाप रे, केकरा की भऽ गेलै, की भऽ गेलै? दुइये दिन पर, दुइये दिन पर आबैत रहै है, बुझाता केहन है की खोका। छै से नहि कहि, दुइये दिन पर ना। केता केता आब की करियै? आइए ये आइते त उ जाय के नाम नहि लेतै, फेर कहतै 4-5 दिन अते रहब। हाँ, उ जे आबै है त गे my, गे तऽ की my. करबाक चाही तऽ? चुप रहू अहाँ। एक तऽ हम अपना दुनू प्राणी लए खाना बना नहि सकै छी, हाँ, उ जे अयतै तऽ ओते ओते खाइ के ओकरा लए के देतै खाना बना कऽ? अपना दुनू प्राणी लए तऽ कहैत रहै छी, ये रोटी बनबै छी, तरकारी ऑनलाइन से मंगा लू। हाँ, उ जे अयतै तऽ बाह हो बाह, एक एक छिपा भात खाइ है, ओते ओते तरकारी, 10-15 गो रोटी। हमरा बुते नहि होतै बनबल, नहि होतै बनबल। की करियै, की करियै? हम नहि देखरेख करबै। की करियै, की करियै, की करियै? किछु नहि फुराइया। की करियै? एक मिनट। हाँ। अपना दुनू कथी भागि जाइ छी सबसे नीक। नहीं, ये कतऽ भागि जेबै? अखने खाना पीना बनौले खेल होने छै, कतऽ भागि जाउ? घर में ताला मारी के छी। घर में ताला मारि कऽ अपना दुनू नुका रहै छी। हाँ। बड़ नीक ना? तब यहाँ नीक होतै। हाँ। तब अयतै आ देखतै जे घर में ताला मारल तऽ धाइ दुआर भागि जेतै। अहाँ किया घबराइ छी? ये हमरा पास दिमाग है ना, अहाँके पास नहि है तऽ की भेलै? अहाँ अपन दिमाग बेच कऽ खा गेल छी। हमरा पास लेकिन है दिमाग। कहते ये गए अयतै ना अंगना में आ देखतै जे घर में ताला मारल, तऽ घुमि के चलि जेतै। चलि जेतै तुरंते घुमि कऽ। अपना दुनू प्राणी निकलि जाब, निकलि जाब। खलियो बे, घुसू ना, घुसू ना, घुसू ना, घुसू, घुसू। आब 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 दियो, आब आब दियो। बाप रे बाप, आब नहि बनबऽ पड़त। साला जी छियै यौ, झूना लाल साला जी। देखियो, आबि तऽ गेलै, आबि तऽ गेलै, लेकिन देखबै तुरंत घुमि कऽ चलि जेतै, तुरंत से चलिए जेतै। अपना सबके देखबे नहि करतै। देखतै घर में ताला मारल तऽ घुमि कऽ जेतै ना। हाँ। जा, पूरा अंगना घर सन्नाटा है। आय, ई हमर जे है सारा सरहोज कतऽ गेलै? बुझियौ, बुझियौ। आय यौ, साला जी छियौ। जा, घर में ताला मारल है, हमरा बुझाय कतौ चलि गेलै हन। हूँ? आब एलियै भेंट मुलाकात देखलियै करै ताला ला। देख लेलकै, आब निकले ही, निकले ही, जा रहल निकला। आब एलियै भेंट मुलाकात करै ला तऽ बिना जे है भेंटे केना हम केना केना तऽ केना चलि जाइए? आँय, ताहि दुआरे कुछ देर रुके पड़तै। एना करै छी, इएह चौकी पर जे है पंखा खोलि कऽ आराम कऽ लै छी। हँ, बिना भेंट केने नहि जा सकै छियै। आ कतहु गेल होथिन तऽ घुमि कऽ तऽ एबे टा करतै। बाप रे भगवान, देखियो, कहली के ताला मारल देखते तऽ चलि जेतै, चौकी लेकिन पर आराम पंखा करऽ लगलै। पंखा खोलि कऽ सुति रहलै चौकी पर टांग पसारि कऽ। गे दाइ, गे दाइ। बाप रे बाप, बड़ आनंद आ रहल हन। ए केहन निर्लज है यार ये, केहन निर्लज है। कहियो आँखि नहि देखने छै पंखा सबके। बुझाइ राखै छै तै दुआरे आबि कऽ टांग पसारि कऽ सुति रहलै बुझत राखै छै। हम कहलियै कि नहि देखती केकरो अंगना मे तऽ चलि जेतै आ से निर्लज बेलज कहीं के केना सुति कोनो रहलै लाज नहि छै केना सुति रहलै टांग पसारि कऽ कनिको बुझियौ लेकिन पंखा जे है नीक जगह पर लगेने है पूरा चौकी के सामने खोलल ये पूरा देहे में हवा लागि रहलै हन ओह की कहै छी अला भिनसरे जे चलल ये से भूखले हमरा नींदो नहि भऽ रहल है देखै छियै खाना पीना है कि नहि ए अरे बा देखियौ खाना पीना ते एतऽ बना कऽ जे है धऽ देने है हैं पंखा में। नहीं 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 खाना के पास ले जाओ खाना के पास खाना नहीं पास जा माय के रहल छै, my बाप गई खाना के पास जा रहले खाना खा लेते ये अपना सब की खेबै बना के धैले के दुनू प्राणी खैन होने छै ई खा लेता कते निर्लज है कते निर्लज है देखियो तो कोनो लाज ही नहि हमरा बुझाइ है कि हमरा बारे में हमरा सरोजनी के पता छलै कि हम अबै छियै ताहि दुआरे दालि भात जे है दालि तऽ नहि है तरकारी भात कऽ कऽ जे है छोड़ि गेलै हन जे लेमहान एतै तऽ तत्काल जे काढ़ि कऽ खेतै बुझियौ तेँ दुआरे ने हम कहलियै ससुरारिमे जे बड़ा मानदान होइ है पाहुनके आँय तेँ दुआरे हम बार बार अबै छियै ससुरारिमे इएह सबके चलते अरे बाप आ नहीं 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 निकालो नहीं निकालो यहाँ नहीं निकालू नहीं निकालू के माय बाप गे रे बाप, हम दुनू ओकरा भुक्के मरि जायब ये के निर्लज है के निर्लज है किनको लाज बिलाज होय है लाज लाज होय है किनको देखो तो केना निकाल रहल है बुझियौ भात आ बढ़िया जकाँ तरकारी है बनेने हाँ पूरा भात निकाल पूरा पूरा निकाल भात निकाले मैं के मैं नहीं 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 हमको दूर प्राणी कथी खाब कथी खाब दूर प्राणी ये ये निर्लज आले हमान की है नहीं के देखो तो बना सोना के धैली तरकारी कथी के से देखिए तरकारी गे माय गे केहन माय सुन्दर अपना सब बनेने छी सीम जे के खा रहल तरकारी छी। सीम के तरकारी बनेने छली आलू सीम के तरकारी आलू के उसन के देने छली निर्लज में हमान निकाल के खा रहल है हा, हा, हा। एहन ससुरारि होय के चाही एहन ससुरारि आँय बुझियौ घर पर एलियै ने आ खाना पीना जे है पहिले से बनि कऽ तैयार भेल है हूँ? तब ने हम पढ़ि कल छी ससुरारिमे जे घड़ी घड़ी अबै छी आ भरि थरिया खा कऽ आ चलि दै छियै बाबा ये देखलियै केना खाय लगलै निकालि कऽ लाज किनको भेलै बना सोना के धैले चतुर भऽ कऽ निकालि कऽ खाय लागल निर्लज्ज बड़ बड़ निर्लज्ज एहन के तऽ बाहर लोक झाड़ खेँ से पहिले जे है हम कनि हाथ धो लै छी अपने बाप खाय छै ऊपर में आ, हमरा माथे पर धुएया धोनिया भने धोया के करे के अहीं के बहिन के स्याहा नहीं बाप रे। अहीं बहिन के स्याहा हाँ आराम से जे है बैठ कऽ भरि थरिया खा लै छी आ फेर पंखा खोलि कऽ फेर पलेर कऽ सुति रहब खा ले खा ले बाप जिंदगी कहियो खैने नहीं छे खा ले खा ले केहन भऽ गेला निर्लज्जा बेलज्जा कहीं के अपना घर पर जीने टिके हौ घड़ी घड़ी सासुर चलि अबै छै हमर जान खाइला अपने दिन हमरा पहाड़ ह के अपने ला बनाबऽ सुना देखो देखो एक तो ओकर से परेशान छै ई जखना फोंफ कट मर्दवा कहीं के नहीं सुतैयो नहि दैया सुतै हाके अब तो हमर दिमाग खराब भेला फोंफ कटे हाके हटो उठो उठो बेसी दिमाग खराब करै छी कथी करे है कथी करे है पेट ने भरे हाव आय रे मुंह ने दुखावे त पेटो ने भरे हाव हफसै छी के my के my कोन कुत्ता खा के आली हम सरला हवा गैस छोड़े जखने जे है कनि खाना खा लै छी कि बचला है जे गैस रहे पेट में से ओ भूस दही छूट जाइ है हाँ हाँ कुत्ता खा के आयल छै सरला गैस छोड़े छै कुत्ता खा के आयल छै रे अरे बाप ये ये औना के मर जाब तो हमें ये एकर उल्टी पाद हमरा होयत एकर पाद सुंग सुंग औना के मर जाब हम अरे बाप रे बाप रे बाप। ओह, यहाँ चौकी तर में धऽ दै छियै। हाथ नहीं धोबै, जूठा हाथ है ना, बारह में जाकर धोए के चाही। अरे बाप रे बाप, अब थरिया ओहिना तऽ जूठे रहतै तऽ सरोजनी आके साफ कऽ लेतै। हाँ हाँ, ये खा लेलकै, आब चलि जेतै। आब चलि जेतै, आब खा चलि पी जेतै। के। हाँ, खा पी लेलकै नहि, हर तऽ भरि लेलकै, आब चलि जेतै। एक नंबर के भूख रह गेलै हमर। हाँ, कल कल करै छलै। हम कतौ खाला कल कल करे हाके, एकरा नहि रहऽ देबै हम, नहि तऽ रहै छै। ओकरा आब थोड़े रहऽ मीट देबै। मछली अंडा जे लबै छी तऽ हहिया के पूरा खा लै है। ओकरा हहिया नहि के खाए खा देबै। लै है के ये अपना दुनू प्राणी कोने सुखले छोड़ि छुछियाले रहि जाइ छै अपना सब। वाह वाह। आबि गेलै। एह बाप रे बाप, दवा के सीधे जे दऽ देलियै भरि थरिया। आह, अरे बाप रे। एह, हे, आब चलि जेतै, चलि जेतै। अरे बाप, खा जे लेलियै जेना बुझाय पेट टाइट भऽ गेल। एहन करै छी, पैंट खोलि कऽ गमछा पेर लै छी, तकर बाद जे है आराम करैमे ठीक लगै। ई की करै छै? गे माय, गे माय, हम कहलियै चलि जेतै, ई तऽ ओतै बैठ रहलै। बड़ी बा- छी छी, अरे माय, के नंगा भऽ गेलै। बंद करू ने, नंगा भऽ गेलै, नंगा भऽ गेलै। गिद्दा गिद्दा। अरे बाप रे। कोनो लात हाथ नहि छै। कनिको लाज लिहाज नहीं है ये, कनिको लाज लिहाज नहीं है के। आह, एते पर पंखा खोलि कऽ आ आराम करै छी का। ए आब कखनो ने कखनो एबे हे करतै साँझ होइत। भगवान, हे भगवान। घर में ताला मारली, कहली देखते ताला मारल तो चल जेते। फिर खाना खेला तैयो कुछो नहीं। हम कहली खाना खा के चल जेते, लेकिन ई तो जाकर सुति रहले पेंट तेंट खोल के। ये की करबै? जबरदस्त फाजिल में, निकल बाहर, निकल बाहर। केना सुतल हके? खूब घीच रहल ये, खूब घीच रहल। बना सुना के गेल छली आ से निकाल के भरि थारी खा लेला। दुनू प्राणी भूखले छी आ सुति रहले भैंस जी का टांग पैसार के। देखियौ ने, देखियौ ने। यो ले हमान, ले हमान। है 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 है, कथी कथी है? हम छियै हम। ओ सरोजनी जी। हाँ, कखनी एलियै अहाँ? बुझियौ, अरे हमरा एला तऽ बुझियौ जे आधा पौन घंटा होइ है। हाँ, तऽ हमरा बतेबो नहि केलियै। बुझियौ, हैं? अरे हम एलियै, अहाँके नहि देखलहुँ, देखलहुँ घर में ताला मारल। ओ। आब कहलियै जे सरोजनी के कते तक जे हम इंतजार करबै। अच्छा। आ ई अपने से थरिया में काढ़ि कऽ भरि थरिया भात खेलहुँ हन। नहि नहि, नीक केलहुँ। बुझलियै? आ नीक पंखा केलहुँ। खोलि कऽ आराम करे लगलियै। हाँ हाँ, अहाँके बाबूजी के घर में तऽ पंखा सब हाँ नहि तऽ आराम करला नीक रहैया। पैंट पेर लै छी, पैंट पेर लै छी। दूर जाओ, पैंट की पेरब यो, खोल के जा हटा जा दे जा दियौ। जा, देखियौ अहाँके मजाक केना जे है कथी अभी तक मजाक? खत्म नहि भेल हन, हैं? आँ यै, एखन दोषी छी तऽ मजाक नहि करब हम, कनि कहियौ तऽ अतबो मजाक नहि करब अहाँ जरे। अगर हम नहि मजाक करब तऽ के करत मजाक? आ से तऽ सहिए कहै तऽ छी। कहू ने अहीं। आ, यौ। हाँ। साला जी। हाँ, बोलू। रे खाना जे खेलिए हन जे मुंह जे हमर जे है बेसुआद नहीं तऽ बुझा रहल हन। स्वाद है? बेसुआद नहीं। हाँ। ताहि दुआरे चौक पर जाओ आ पान लेने आउ। हमरा पाइ कहाँ छै यौ? ए जाउ ने उधारियो पैसा लऽ लेब दोकान वाला पाइ से। दियौ ने, एलियै तऽ पाइयो दियौ ने तब ने आनि दै देखियौ छी। देखियौ यौ, लेमहान से पाइ अहाँ मंगबै? आँय, ई तऽ अहाँके हमरा- बेस्तिये वाला बात भऽ गेल। जाउ जाउ, आनि दियौ। जाउ ने उधारिये लऽ लेब। बुझियौ, हमरा से पान के पाइ मंगै छलै, ई कोनो तुक के बात भेलै? हुनका समझ में नहीं आबै छै। सरोजनी जी। हाँ जी। रे हम जे है अहाँके एक सप्ताह लगभग एतऽ पर रहबै। के my बा। बुझल? मोर मिठाई लम्बी कहबो नहीं केलिए। केहन छी अहाँ यौ? कुछो लऽ कऽ अबै छै तऽ कहबो नहीं करै छै हमरा। धुर जा जा जा, ये सरोजनी रे, ई जे बात पहिले हमरा हाथ में देबाक चाही। मोर मिठाई जे लाबै छी कुछो तऽ हमरा हाथ में देबाक चाही। अरे यहाँ जे बात सोचै छियै से बात नहीं है। हमरा पता है, हमर ननदोई से हमरा बड माने है। थोड़ी ना खलिया हाथे चलि एतै। ओ तऽ छुछुनर थोड़ी ना कि मुंह उठा के आबि जेतै। कुछ ना कुछ तऽ हमरा लैने होतै। अरे मिठाई थोड़े है ओहिमे, ई तऽ कपड़ा है। हम एक सप्ताह एतऽ रहबै नहि। कुर्ता? ससुरारि में नेता कत कुर्ता है, बाबू हमरा देने रहै के जन्मदिन पर पहिरे ला। कुर्ता भेलै, ई लुंगी भेलै, डोरिया पैंट सेहो होत। हाँ, आ गमछा से ई सब जे बंदोबस्त के साथ एलियै हन ना। मिठाई? मिठाई कतऽ से एतै? मिठाई कतऽ से एतै? आँय, आ बराबर ससुरारि अबै छियै जाइ छियै, तऽ सब दिन पाइ थोड़े रहै हाथ पर। हाँ, उ तऽ सब दिना मुँह उठा के दिन में चलि अबै छै खाइ ला। हाँ। पेट में अखन न ढुकल रहै से। उ सब बात छोड़ू, उ सब बात छोड़ू। सरोजिनी जी रे, हमरा ई बताउ अहाँ जे एते देर जे अहाँ सबके लागल हन दुनू प्राणी के, ऐं, जे कतऽ गेल छलियै? आँय? पोखरी भीड़ पर गेल छलियै आम के गाछ रोपै ला। की कहलियै? पोखरी भीड़ पर गेल छलियै आम गाछ रोपै ला। बुझियौ, वएह पिलुआ पोखरी पर? हाँ। रे अहाँ सबसे जे है उ आम के पेड़ लगतै? ऐं रे, हमरा से तऽ सही कहै छी न, कतबो खून लिअ नहि, हम हमरा समझे में नहि भए कते रोपिया कते छोड़िए। रोपैत होबे आ सूख जाइत हो। कई बेर लगेलियै सुख सुख गेल। रे आम के पेड़ तऽ हमरा लगाबे अबै है, बुझलियै? हाँ। ततेक नहि अहाँके जे हम खंती से कोरि कऽ तर कऽ गथबै ओकरा। हाँ। बुझलियै? जे एकदम जे अहाँके दंदना के ऊपर हरा भरा रखऽ जे रहत आ कहियो सुखत नहि, ई बात। घर वाली हमर आ झंडा गड़बे अहाँ है। बुझलियै? की करै छै? यौ यौ सारा जी, पागल भऽ गेलियै? हम ने पागल भेलियै, अहाँ भेलियै पागल। यौ, झंडा गाड़े के बात कहाँ कहि रहल छियै? हैं? आम के पेड़ कहै छथिन गाय ला पिलुआ पोखरी पर जे हम लगबै छी तऽ सूखि जाइ है, तऽ वएह हमरा घर वाली ने किया सुतल छियै? ई कोन तुक भेल? सुतल नहि छियै, बतिया रहलियै, दुख सुख नहि बतिया सरोजिनी से। हैं? ये कहले आब जाओ ना, खैली पीली आराम के लिए, आब चल जाओ ना, जाओ ना अपन घर। हमरो और के हमर नैहर जाय के हा। बता छी, हैं? बता नहीं छै, हमरा दिक्कत हो जा, जाओ। ये। ये भाग यहाँ के कि यहाँ के दुआर पर हम आबि गेलहुँ। हाँ, हाँ। ये सुनू, एहन गद्दा वाला जे बिछाना कतऽ सबेर भेटै? सकल हमरा निकल के चल, चलू रास्ता में कपड़ा लत्ता पहिर लेब, चलू तब पकड़ू तब। कहाँ जाइ छै से? ऐ, चलू उठ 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 उठ। हम नहि जायब। उठ उठ उठ। ओह। उठू ना। अरे हम एगो एक बात सप्ताह- कहै छी, रुकू ना तऽ उठू ना। एक सप्ताह हम रहबै। उठबै पहिले तब ने कहब। देखियौ देखियौ देखियौ। चल चल चल। यौ यौ साला जी, कतऽ जा रहलियै अहाँ? ओले बैठू बैठू बैठू। नहि घर में ताला मारू। जा केबाड़ी किया लगा रहलियै ताला मारि कऽ? कहलियै किया हमर बहन बहिन के नहि काल्हि देखा सुनी है, ताहि दुआरे हमर माय छलै फोन केने कि दाइ तू आ ना बोलू, तोहर बहिन के देखा सुनी हो, ताहि दुआरे हम दुनू प्राणी जा रहल छी अपन नैहर। हाँ। अगर अहाँके रहे के तऽ हमरा कोई दिक्कत नहि, ओहि ओहि लए अपन सुति रहब आ खाना पीना कतऽ खायब से हमरा नहि मतलब है। बुझियौ, हम दुनू प्राणी चलली अपन तऽ ई नैहर। बात हमरा पहिले ने कहि दीती। अगर अहाँके नहि रहके होत तऽ अपन चलि जायब घर, हम दुनू प्राणी नहि छी घर में अच्छा ताला ठीक मारि है, देब। कोनो बात नहीं है, कल भी सर आबि जेबै ना? नहीं, नहीं। तत्काल हम यहाँ चौकी पर सुति रहै छी। हम नहीं अबै काल्हि, हम जब तक आप बहिन के बियाह नहीं होते तब तक हम घुरि के नहीं अबै, हम जाइ छी। चलू ये चलू। जा अयो यो साला जी, बुझियौ, कहलकै जब तक बियाह नहीं होते तब तक हम जे है एबे नहीं करबै, तै अकेले हम की करब? आब जाय पड़तै वापसी घर हमरा। देखियौ की कहै छी, हमरा की कहै छी। आब जाय लए एली से बात भेबे नहि केली। कहलियै एक सप्ताह रहितियै, मुर्गा मछली आया अंडा तैर कऽ खैतियै ससुरारिमे, लेकिन सरोजनी कहलकै हमरा बहिनके देखा सुनी होतै आ सत्य बियाह हो करते होते पर अब अकेले घर में रह कऽ ठीक बात नहीं होते, तें दुआरे जा दिया दे दिया हमरा। चल जा पड़तै आब, की कहै छी, अकेले घर में रहना ठीक बात नहीं है का। चाबी रख, चाबी बैग रख। माय के माय, जान छूटल ये। अहीं सब्सक्राइबर बाबू, अहीं सब कहियो तऽ एहनो एहनो लेमान होइ है घठरिया, आँय, बार बार मुँह उठा के चलि अबै है क्या? आ अबै तऽ अबै है, कहियो जे एकोटा बिस्कुटो लऽ कऽ आयत, 5 रुपैआके बिस्कुट लऽ कऽ नहि। आ चाहत सब दिन हम ससुराइरेमे रहब, आ सब दिन जे ससुराइरेमे रहतै तऽ कतऽसँ मानदान होतै, कतऽसँ मानदान होतै? ओकरासँ पीछा छोड़बऽ दुआरे हमर निकलि गेलै घरसँ। अगर नहि जे निकलतियै तऽ हमरा घरसँ ओ निकलऽके नाम नहि लितै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जेहन छिछा हिनकर हिनकर छलै हन छिछा बिछा, ओहन अहाँ सब नहि राखब, नहि तऽ हिनके जकाँ बेइज्जती भऽ कऽ जाय पड़त अपन सासुरसँ। सासुर जाइ छी तऽ एक दिन दू दिन लए जाउ, ई नहि कि महीना महीना दिन रहब। एक दिन दू दिन रहब तऽ मानो दान होत, आ एना जे हिनका जकाँ रहब तऽ बेइज्जती भऽ कऽ जाय पड़त।